आइ एकटा हम अपन अनुभवसँ एकटा बात साझा करैके इच्छा भेल तऽ कहलियै जे अहाँ सब सङ्गे साझा कऽ लै छी। कोनो भी बेटी जे नैहर जाइ छथिन ने, अपन बचपन जियै लए जाइ छथिन, अपन बचपनके याद फेरसँ ताजा करै लए जाइ छथिन, माँ बाबूजीके सामने फेरसँ बच्चा बनै लए जाइ छथिन। चाहे कतबो नमहर किया नहि भऽ जाथुन, कतबो मतलब जिम्मेदारी हुनका ऊपर किया नहि रहनि, लेकिन जखन ओ नैहर जाइ छथिन ने तऽ एकटा छोट बच्चे बनि जाइ छथिन अपना माँ बाबूजी लगमे। आओर आराम करै लए तऽ नहिए जाइ छथिन, बस अपन जिन्दगीके एकटा खुशहाली जीवन बचपन याद करै लए जाइ छथिन। भाय बहिनके प्यार, परिवार आओर गाँव समाजके सबके देखैत ने जेना नैहरके रास्ता देखबै ने, ओहिठामसँ बुझाए लागै छै जेना एकटा हमर छूटल दुनिआ वापिस आबि गेल। आइ बैसल बैसल हमरो याद आबि गेलै तऽ कहलियै जे ई बात साझा कऽ लै छी, किया तऽ पहिलेके जे समय छलै ने, हमरा सबके टाइममे हमसब जे नैहर जाइ छलियै तऽ टोलमे हर घरमे घुमै लए टहलै लए सब सङ्गे बात विचार सबसँ जे छै से भेँट घाँट करै छियै। एखनो जाइ छियै तऽ हमसब एखनो जाइ छियै तऽ अङ्गने भरिमे नहि रहै छियै, किया तऽ जतेक लोक भेटै छथिन सब हालचाल पुछबे करै छथिन आओर अपना अङ्गना आबै लए बजेबे करै छथिन। जतेक कनिया मनिया हमर सबके भौजी सब छलखिन पहिले, ओ सब जेना भेँट करै लए उत्सुक भेल रहै छथिन आओर सब सङ्गे भेँट घाँट करियौ। कम्हर तऽ एक सप्ताह 10 दिन बीत जाइ छै ने, पतो नहि चलै छै। आओर पहिलेके बेटी छलखिन से अहिना घुमै टहलै छलखिन, आबो जाइत हेथिन तऽ हुनका ई चीजके तऽ अनुभव जरूर होइत हेतनि। लेकिन आबके जे समय छै, आबके लोक बस अपना आँगन भरि ज्यादातर लोक सीमित रहै छै, नहि बेसी घुमै टहलै छै। लेकिन हमरा सबके टाइममे ई छलै, हमसब बहुत घुमै छलियै, सब सङ्गे भेँट घाँट करै छलियै आओर एखनो करै छियै। आओर एहिके सङ्गे सङ्गे की छै, हमरा जे ई अपने छथिन ने, इहो सङ्गे सबके भेँट करै छथिन। सबके मतलब दरवज्जा परमे सँ आवाज हिनका लए एबे करै छै, चौधरी जी एम्हर आउ, चौधरी जी एम्हर आउ, आ सब भेँट करै लए हिनका आबै छै। तऽ पहिलेके जे बेटी छलै, पहिलेके जे जमाय छलै, टोलमे जेना ई बुझाइ नहि छलै जे ई दोसरके किनको बेटी आओर जमाय छथिन। सब एतेक मान सम्मान करै छलै जेना अपने हुनकर बेटी जमाय रहथिन। आओर ई टोल पारके जे भौजी सब छलखिन ने, हुनको सबके अहिना स्नेह रहै छलनि जेनाकि हमर अपने ननदि रहथि, अपने ननदोसि रहथि, अहिना मान सम्मान करै छलखिन। आओर एखनो हमसब जाइ छियै तऽ हमरा सबके नैहरमे इएह व्यवहार अछि सब सङ्गे, जे जे गोटे देखै छथिन हुनका सबसँ एक बेर भेँट करैके इच्छा जरूर होइ छै आओर हम सब सङ्गे भेँट घाँट करै छियै। तऽ अहिना बैसल आइ हमरा नैहरके याद आबि गेलै तऽ कहलियै जे अहाँ सब सङ्गे कनि साझा कऽ लै छी जे नैहर एकटा दुनिये अलग छै बेटीके लेल, जतऽ बहुत सारा खुशियाँ भेट जाइ छै। चलू ठीक छै, फेर अहिना किछु याद आबि जेतै तऽ साझा करब। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।